देलियै आब जन खोजबै कनिया अरे बा अरे बाप रे। कनिया की भेला नहि किछु बाबू उल्टी होइ छै उल्टी होइ छ हँ मन घूमै छै मन घूमै छ माथामे लगै छै जेना चक्कर दै छै कुछ तीखा तीखा खायके मन छै खट्टा मीठा टाइप खट्टा मीठा खाके हँ अहाँ कनिया कहिया से ई सब होइ छै 2-3 दिनसँ होइ छै एना एना 2-3 दिनसँ होइ छ यानी 2-3 दिनसँ अहिना उल्टी होइ छै खट्टा मीठा खायके मन करै छ हँ ठाढ़ भऽ जा ठाढ़ हुआ ठाढ़ हुआ जे पूछै छियै सच सच बताबऽ ई सब जते चीज तू हमरा बतेलह या 3-4 दिनसँ तोरा उल्टी भऽ रहल छ हँ ई कथीके उल्टी छै हम सब बुझै छियै बाबूजी ई की कहऽ चाहै छथिन हमरा की कहऽ चाहै छियै हँ हम जे कहऽ चाहै छियै से तू नीक जकाँ बुझै छह ई की पूछै छथिन तबियत खराब छै ताहि दुआरे एना होइ छै तबियत खराब नहि छै तबियत तोरा किछु नहि खराब छह आ जे तबियत खराब छह से हम नीक जकाँ बुझै छियै तोरा अखनो कहि रहल छियै तू सच सच बताबह हमरा बुझलह ने की हिनकर सच सच बताइन सहिए कहै छियनि बाबूजी हमरा तबियत खराब छै ए अहिना बूढ़ नहि भऽ गेली केश ओहिना नहि पाकि गेल छै मोछ दाढ़ी ओहिना नहि पाकि गेल छै धिया पुता नहि छै जे नहि बुझबै जे जनानीके 3-4 दिनसँ उल्टी होइ छै आ खट्टा मीठा खायके मन होइ छै हँ तऽ किया उल्टी होइ छै से किया होइ छै बाबूजी हिनका पता छनि तऽ ककर बच्चा छ पेटमे ककर बच्चा पेटमे छ देखो हमरा बेसी तामस नहि उठाबऽ सच सच बताबऽ बुझल ने बाबूजी ई की बाजि रहल छथिन पेटमे गैस भी तऽ बनि सकै छै अरे गैस के ई गैस के उल्टी नहि छै बुझल ने गैस के उल्टी होइ छै दोसर तरह के उल्टी होइ छै ई 2 दिन 3 दिनसँ जे तोरा खट्टा मीठा खायके मन करै छै उल्टी करै छ देखऽ हमरा तामस नहि हमरा हमरा जे छै से एकदम सब बी पी हाई भेल जाइए तू सच बताबऽ आ नहि तऽ हम भूलि जेबऽ जे तू हमर पुतहु छऽ बुझलऽ ने केना बतैयै बाबूके एहन कोनो बात नहि छै बाबूजी झूठेके टेंशन लै छथिन नहि बतेबऽ तू तू नहि बतेबऽ देख हम एखनो कहै छियै तू सच सच बताबऽ ककर बच्चा तोरा पेटमे छऽ अरे जखन हमर बेटा मरि गेल ऐं मरला साल भरसँ बेसी भऽ गेल आ तखन तोरा पेटमे बच्चा हँ ई ककर बच्चा एलै हमर बेटा तऽ छै नहि तऽ जरूर ककरो सङ्गे मुँह काला करै नहि हेबऽ आँय देख एखनो हम कहि रहल छियै तू सच सच बता देबऽ तऽ ठीक छै आ नहि तऽ हम एहि कोदारिसँ तोरा टुक्की टुक्की काटि देबऽ बुझलऽ ने खुंडी खुंडी काटि देबऽ बाबूजी जब हिनकर बेटा मरि गेलै तऽ बीचमे हम नैहरमे छलियै तऽ एगो लड़कासँ हमरा प्यार भऽ गेल रहै आओर ओ हमरा बहला फुसला कऽ कहलकै कि जे हम तोरासँ शादी करबो तोरा पति मरि गेलौ हन तोरा बालो बच्चा नहि भेलौ हम तोरासँ शादी करबो तू टेंशन नहि ले आओर जानिते छथिन जब आदमी एहि उमरमे आबि कऽ थोड़ बहुत तऽ एने ओने उल्टा सीधा करिए दै छै हम सोचलियै जे पति मरि गेल बच्चा नहि यऽ केकरा सहारे जियब तऽ कोइ जीवन साथी अगर मिल जेतै तऽ एकरा सहारे जी लेबै लेकिन हम नहि जानलियै जे हमरा साथे एते विश्वासघात करतै तोरा यदि जीवन साथीके जरूरी छलऽ तऽ तू हमरा एको बेर कहलह हमरा कहलह जे बाबूजी एते बड़का जिनगी हमर केना बीतत ई तऽ बूढ़ भेलखिन आइ जिन्दा छथि काल्हि मरि जेथिन तऽ हम ककरा सहारे जियब अरे एक बेर अपन इच्छा हमरा बतेने रहिता ने आँय आ कि जकरा सङ्गे मन भेलऽ बहला फुसला लेलकऽ आँय आ तोरा जिनगी सङ्गे खेल कऽ आइ एते बड़का रोग दऽ देलकऽ पेटमे आँय आ छोड़ि कऽ चलि गेलऽ आँय अरे एकटा बात कहत काल्हि ई बच्चा नमहर हेतै तऽ लोक समाज हमरा की कहत की कहतै लोक समाज कि बेटाके मरला तऽ 1-1.5 साल भऽ गेलै तऽ ओकर मौगीके पेटमे बच्चा एलै कतऽसँ कतहु जियऽ देत हमरा लोक कतहु जियऽ देत आँय बाबू अब गलती हमरा भऽ गेलै माफ कर देथिन माफ कर दिया तोरा एकर तऽ मन तऽ कोनो होइया कि कोदारि लऽ कऽ हम कुट्टी कुट्टी काटि देब माफ कर दिया तोरा ई माफ करऽ वाला बात छै माफ करऽ वाला बात छै आँय? कोइ दोसर तेसर नहि ने जानै छै एगो हमही जानै छी कि एगो इहे जानै छथिन एहि बच्चाके हटा भी सकै छी थोड़ी कोइ जानतै आब किछो नहि तू घरसँ निकलह आ जा जकरा संगे मुँह काला करेला ने, हँ, तकरा संगे जा, ओकरे संगे जिंदगी बितैह। बाबूजी ई की कहि रहल छथिन? हम कतहु नहि जेबै घर छोड़ि कऽ, हम इहे घरमे रहबै। कुकर्म करऽसँ पहिने नहि सोचल हक? कुकर्म करऽसँ पहिने नहि सोचलक किछो? आँय? बहुत एहन जिन्दगीके सबक होइ छै ने बाबूजी, जे गलती केलाके बाद इंसानके समझमे आबै छै जे हम जिन्दगीमे कते बड़ा गलती कदम उठेलियै आ कते बड़ा गलत काम केलियै। जा तक गलती नहि करै छै तब तक इंसानके थोड़ी सबक मिलै छै, जेनाकि आइ हमरा मिल गेल। आइ हमरा अपना किए पर पछतावा अच्छा छै। अच्छा, ठीक। बाबू, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। सुन, देख, तू विधवा छक आ कोनो विधवाके अगर बच्चा होइ छै, हँ, बिना बियाह केने ककरो ककरो विधवे नहि, दुनियामे कोनो औरत एहन छै, कोनो लड़की एहन छै, यदि पति पत्नी नहि छै, ओ बियाहके बन्धनमे नहि बन्हल छै आ ओकरा पेटमे बच्चा भऽ जाइ छै, तऽ समाज ओकरा जियऽ नहि दै छै। बुझलह ने? आओर कोइ बुझने नहि ने छै ई सब बात? नहि बाबूजी, कोइ नहि जानै छै हिनकर अलावा। देख, एहि बच्चाके तू खसा लह, बुझलह? हम व्यवस्था कऽ रहल छियै। हँ, किएकि यदि तोरा पेटमे बच्चा रहतऽ आ धीरे धीरे तोहर पेट नमहर हेतऽ, तऽ समाज नहि तोरा जियऽ देतऽ, नहि हमरा जियऽ देतै। सही बात बुझलहक? कहै छथिन आ बाबूजी। कोइ यदि आबै तऽ ओकरा सामनेमे उल्टी पुल्टी नहि करिहऽ, बुझलह? कतहु बजबो नहि करिहऽ ई सब। ठीक छै। तू जा घरमे, घरमे जा, हम अबै छी तुरन्त। ई कोदारि लऽ, कोदारि लऽ। एहन दिन जमाना भऽ गेलै, कथी कथी लोकके सुने के मिलै छै गाँव घरमे। सुनबै कथी? आब धीरे धीरे देखू के मिलत। गांव घर के सोसाइटी खराब भेल जाय दिन पर यौ दिन। बौआ, की आँय? कहू, हमर छोरा दोकान से अबै छलै ने तऽ घंटी काका नहि छथिन, हुनकरे पुतोह के कारण धिया पुता हल्ला चिल्ला अगना में होइ छलै। ये मौसम है तऽ मौगी के धिया पुता कतऽ से भऽ गेलै ये? से अहाँ सब ने बुझियौ, गांव घर में तो बुढ़वा बड़का कहबै का के मोछ पर ताव लगा के चले है कि हम बड़का सेठ छी, हमरा कोई उंगरी उठेते, हमरा पर कोनो दाग लागल है? आ से देखियो ओकरा घर में केहन दाग लगलै। देखलियै हमरा अगना में कनका हमर बुढ़वा कथी दुन बोल देन छलै केकरा दुन के पंचायत में, तऽ केते जोर से उठल छलै घंटी काका। एतबे ने, अहाँ के ननद जे भागि गेल रहे कोनो छोड़ा के लऽ के, तऽ देखलियै भात पानी बर्बाद देलकै, गाँव समाज से कटवा देलकै। अखन पुतहु जे ढीर पेट कऽ के घर में बैसल है आ गुबदी मारि के छुपा के रखने है, तऽ ओकरा के लोग की करतै? की करतै? आँय? आय गांव घर के लोग के जेना कहतै तेना चलऽ कहतै। बुढ़वा के कथी, बुढ़वा बड़का पगड़ी लऽ के घुमतै, बड़का पंचायता छै, तकरा पंचायता होबी चल। उहे ने कहै छी, गाँव के सोसाइटी तऽ लोक खराब के कऽ रहलै। कनका के कथी कहै छै, गरीब के घर में कुत्ता घुसै छै तऽ कहै छै चोर घुसलै। घुसलै। आय आ धनकहवा सबके घर में चोर घुसै छै, कहै छै कुत्ता घुसलै। अपना घर में जाय पुतोह के भऽ गेलै धिया पुता तऽ एको बेर बुढ़वा के शब्द नहि निकलै जे कतऽ के छौ की छौ। आय उहे आ ने कहै दोसरा के घरे जे रहितै तऽ घरे घरे जैतै, की भेलै ये फन्ना पुरवाली, कथी भेलै रे बौआ, दोस्त के पेट के बात बुढ़वा लैत रहै छै। हाँ। हाँ। तऽ आब अपनो सब नहि छोड़बै। बुढ़वा भेटतै ने तऽ बढ़िआँ से ओकरा बेइज्जती करबै। ओ जे पुतोहु के रखने केकरा कहाँ से मुँह काला करबै ने, कहिया मरला ओकर बेटा के भेलै, से देखियौ। कते जमाना आँय? भऽ गेलै मरला, आ तब आब जाके कहाँ दून ढीर पेट भेली हन। हाँ यौ, लोक तऽ कहबे करतै ने। ने। मौगी जेना चलै छलै हन से बुझाय कि घोघ डोलै या मुंह बोले तेना कऽ कऽ मौगी चलै छै, बुझाय कुछो नहि अरे आबै छै, सजल देखे में सुपा। जे लागत ना कोनो ताई के ने, उहे तोरे तोरे भूर करत रहे। से देखियौ ना। बुझलिए, देखे में घुन्नी घोघर मुन्नी, ये माँ कोई चर्रा गे। भरा नीक बोले व्यवहार वाली नीक, लेकिन जे मुन घुंघरू मुन्नी हाँ, रहत उ नहि नहीं कहै छै नीक। चर्रा भरा से लागि गया, घुघुर मुइया से नहि लागि। तऽ सेहे बात भऽ गेलै। हाँ। लेकिन एकरा छोड़ल नहि जेतै, बुझलिए? जेना हेतै तेना, जेनाहिते अहाँके न भागल रहे, अहाँ पर पूरा पंचायत बैठल रहे, आ से देखियौ। गांव समाज बारि देने, आइयो। भात पानी बारि देने रहे। हमर नाना तऽ कुमार बार छलै, कुमार बार लड़को छलै आ चलिए गेलै तऽ शादी बियाह कऽ देतै गाँव समाज के लोक सब। अरे गाँव के बेटी गेलै तऽ सबके बेटी रे छलै। हाँ। आ से केना डंका लऽ कऽ पिटलै, भरि गाँव में हल्ला आ हल्ला सबसे कऽ अगुआ देलकै, छलै आँ? बुढ़बे। बुढ़बा। ई घंटिया बुढ़वा छलै सबसे अगुआ ना। एहि इहो बुढ़वा, पंचायती में एहि बुढ़वा छलै। के मन है कि जे तोरे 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 अपना घर में रख लिया, कोई नहीं जाने, गुदुर गुदुर कऽ कऽ झप्पा तोपी लागत, झप्पा तोपी झप्पा लागत। तोपी लागे से नहीं हेतै, जेना हेतै तेना ई मौगी के घर से चाहे गांव से एकरा निकाले पड़तै, तभिए हेतै, बुझलिए? नहीं तऽ जकर धिया पुता है तकरा से सेनुरा दे, बियाह करा दे, भऽ गेलै। कथी करते? ओनाहिते गुदुर गुदुर जे करे है, ओनाहिते जे चुपे चुपे होई है, चुप्पा चोरी जे करे जादे है। अगर टाइम लगेबै तऽ भऽ सकै कहीं नुकसानो करवा दे, सफाइयो करवा दे। तें दुआरे एहि सब पर अपना सबके लागे पड़त। पूरा गाँव, पूरा गाँव में सबके कहि दियौ जेहन दिन छै राति पर ओकरा पर निगरानी दै लए। हाँ, जा छियै ओ गाँव पुराली मौगी सब नहीं है, तकरा सबके छै कहै ला। जाओ, आ हमरो भेटतै तऽ हमहूँ कहबै दू चारि गो जाउ लोक ने, दू चारि गो आ मरद। बढ़िआँ से ओकरा बुढ़वा के थूक धरेबै। चौक पर दे- पाग वाला जे बने ओकरा पाग बढ़िआँ से हम गिरबा देबै। आइ उल्टी करिते रही तखनी हमर ससुर एलखिन, हुनकरो पता लागि गेलै। तमसेलखिन तऽ बहुत, लेकिन बड्ड नीक छथिन हमर ससुर, माफ करि देलखिन हमरा। कहलखिन कि जे कोइ बात नहि, हम गिरबा देब बच्चाके। हँ, तऽ देखी ने, नहि हेतै ने तऽ साँझमे जेबै आ कलेमच जा कऽ हटवा देबै। सही कहै छी, मैं जिन्दगीके हम बहुत बड़ा गलत कदम उठा लेलियै, हमरा नहि करैके चाही। तोरो मुड़ी लिया करेलियो, ससुरोके करेलियै। मैं माफ करि दे, की करबी, हम नहि सोचलियै एते। जानिते छी जब पति मरि गेलै एहन जवानीमे तऽ एक लड़की पर की बीतै छै। से हम मरि जायब, बाप रे, हे भगवान। की हो काका, की हाल समाचार? हाँ, तू नीक छै बुआ? बढ़िया है ना? हाँ, तू नीक छ ना? हम तऽ खूबे बढ़िया छ। एम्हर कतऽ जा अरे रहल? सब दिन लोग के तू दुसला, अब करबा के कर बुराई, आ तोरे पुतहुआ तोरे घर में देलका बैंड बजाय, अब की करबा हो, करबा की काका? हे, एना आब किया की कर- करबा? एना किया करै छै रे? एना आँय? किया करै छियै? बात जे छुपाबे के कोशिश करै छै, जे बात छुपे वाला नहीं है। बात पुतहु जे है केकर कहाँ वाला ढीर पेट कऽ कऽ आ घर में जे बैसै ने छह पुतहु के, आ बात जे चाहे छह झाँपि के रख ली, से झपाइ वाला ए, नहीं है। मुँह सम्हारि कऽ बात कर। पूरा गांव में हल्ला भ गेल ह कि ए, फलाना ए, पुतहु के जे है दोसर छड़ा मर्दावा वाला पेट में कथी बच्चा। हल्ला भेल छै रे? पूरा गांव में शोर भेल ह, बुझलह? अनेरो शोर भऽ गेलै। आँय, पुतहु हमर, घर हमर। हाँ। आँय, आ ढोल पीटै छै गौआ लोग? केना नहि पिटतै? हैं? दोसर के जे घर में कुछो होइ छलै तऽ तू सबसे पहिले डम्फा लऽ के निकलै छलह ने, पंचायती करे ला निकलै छल मोछ पर ताव लऽ के, जे फनामा के बेटी एहन है, फनामा के पुतहु एहन है, फनामा के बहू एहन है। तऽ आब जे तोहर पुतहु भेला तऽ बात के किया झाँपै छह? कथी झाँपै छियै? आँय? कथी झाँपै छियै? सबके पता रे, चलि गेलै सुन कि तोहर बेटा के मरला कते दिन भऽ गेलै, तोहर रार मसमात पुतहु आ तब केकर कहाँ ढीर पेट कऽ घर में तू ओकरा बैसे नहि छह। बौआ, सबटा बुझै छौ। हम जे दोसर के पंचायती करै छलियै, हाँ। हैं? आ सही के सही आ गलत के गलत करै छलियै, हाँ। तऽ आइ लोक जे छै ने हमरा पुतोह पर एब लगा के हमरा बदनाम सही करऽ बात चाहै कहै छै। छै। बुझली ना? अगर ई बात झूठ होतै तऽ तोरा जे करे के होतौ से करिहा। अगर ई बात सच्चाई होतै तऽ तू गांव समाज से बच के तू जा नहीं रे, सकै छह। आ तू जे चाहबा केकरो बच्चा लऽ कऽ आ हम दादा दादा कहलेब, से होय वाला नहीं देबो। बौआ रे, अहिना जे छै ने कतौ भोज भात होइ छै तऽ अहिना कौआ सब टर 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 करैत सही रहै बात छै। कहै छै। बुझलिही ना? हाँ। तऽ एना टटरा नहि। हम सब भेलै हाँ। काग कौआ। हाँ, कार कौआ छेबे सही करै। बात। कार आ तू कौआ जे छेबे ककरो में करै। जाइ छला, काम काम करै छला, तऽ तू कथी छला? हाँ, ठीक छै। बच्चा हेतै ना तऽ पमरिया बनि कऽ इहे ना ना नचै। हाँ, नचबै कि गेबा बढ़िया से। चलि अइहे लेकिन नचै पहिले लए। होय देबा तब ना, होय होय देबा तब ना, देबा घर में तखन। रहता तब ना। जेनाहिते दोसर के बेटी बहू भागले तकरा नहीं टपे देलहा गांव घर में, तेनाहिते तोरो पुतोह के नहीं ए, रहे देबा, ओकरा झोटा दिने पकड़ में के घर से सपना बाहर दिने निकाल। में सपना हाँ, देखै तऽ ठीक है, तू देख लिहा। तू केतबो चाहबा जे हम छुपा के रख ले, तऽ छुपे वाला बात नहीं, सबके रे, पता चलि किछो रहतै तखन ने छुपेबै? सब आँय? कुछ है, सबके पता शान चलि से गेलै। हमर पुतोह घर में अच्छा छै। अच्छा, ओनाहिते हाँ। उल्टी पुल्टी करे है, खट्टा रे, मीठा खाए के मन करे तोरा है। नहि उल्टी होइ छै तऽ तोरा पेट में बच्चा भऽ बुझिए, गेलै। मर्दाबा के कहीं पेट में आँय? बच्चा भेलै, हाँ? नहि नहि, आँय? आ मौगी के पेट में उल्टी करतै तऽ बच्चा भऽ हाँ, तऽ गेलै। केना नहि हेतै? कहलकै केना नहि जे- हेतै? बर्दाश्त करा सब करा। जहिया बौआ कोनो कांड में हमरा पंचायती में फंसि गेला, हाँ। तेना के जिलेबी जकाँ बान्हबो ना, हाँ, सबटा हेकड़ी निकलि जेतौ। सही बात तू कहै छ। तऽ आब तू बन्हल छ उ जिलेबी जकाँ घुमौआ जिलेबी में, आब तोरा बढ़िया रे, से टान दै के हम है। एखनो शान से चलै छियै घंटी काका, एखनो शान से ठीक चलै है छियै। तऽ उहे शान अरे नहीं जो मोछ ना। के तोरा उखाड़ लिया, जो ना। तऽ हमरो नाम मंगला नहीं तू जो देख ना। लिहा। घंटी काका कतऽ गेलै? अपना बेर घर में गुबदी मार के है के घुसल आय, आ दोसरा के किछु होइ छै तऽ सोझे घर से निकलै छै जे फन्ना के बेटी के ई भेलै, फन्ना के पुतह के ऊ भेलै, फन्ना के घर में एना भेलै, चिन्ना के घर में एना भेलै। आइ गुबदी मार के घर में बैठल आइ नहि है। बड़का पगड़ी लऽ के जे घूमै छलैया से पगड़ी वाला कहाँ गेलै? बुढ़बा आइ कतऽ गेल आय? एना किया ई हल्ला करै छथिन आय? केना करै छियै एने अथिन? की भेलन हमर ससुर? की हिनकरा कहलकनि जे ई एते एकदम से नाच आ डरामा कयने छथिन? अहाँके ससुर नाच आ ड्रामा हम नहि करेलियै, अहाँके ससुर करै छल। कनको ककरो कुछ होइ छै तऽ भरि गाँव के बुढ़बा के लऽ कऽ पंचैतिया बनि जाइ छै। पंचैती जे करे जाइ छै से अपना घर में जे अहाँ जे पेट उगा के जे छै घुसियाल, से अहाँके पंचैती अहाँ नहि देखलियै होय हन? नहि अहाँ देखलियै हन? गई माय गे माय, अहाँ ओनाहिते देखलियै? लौकै छै। अच्छा, आँ? कतऽ लौकै छै? ओनाहिते बुझाइ छै कतऽ कि लौकै छै से बच्चा कहू। पेट में सोझे हाँ, अथी नहि, भेल नहि, है। अहाँ गड़ि कऽ आँ? देलियै हमरा पेट में, अहाँ गड़ि कऽ देलियै। खबरदार जे उल्टा सीधा बात केलहुँ हमरा अंगना घुसि कऽ। गला में न है उनटे चोर कोतवाल के हाँ। डांटे। कोतवाल के डांटे। उनटे चोरवा अपना घर चोरी के करे, टेटर उनटे अहाँके चोरवा नहि सीना जोरी अपना घर के करे। टेटर अहाँके नहि सुझाइए, अहाँके किया? लड़ाइ दुरहरि गेल तऽ सएह बुझै छियै, दोसरो के आबै छै लड़। हमर ना तऽ कुमार बार छले हन तऽ कोनो छौड़ा के संगे कोयल के बियाह से तऽ ओकर चले वाला हाँ, है। हमरो आ सियान यहाँ छलै तऽ जे दोसर के संगे कऽ लेलियै, तकर कोनो जवाब छै? कथी छी? जवाब नहि छै। नहि, नहि देखै छै तखन देखा देखी में दोसर छौरी नहि भगतै, दोसर के बहु बेटी नहि भगतै। नहीं भागते, नहीं भागते। कुमार बार भाग जेतै त कोई बात नहीं। आ बाप रे मुसमाइत बाप, में घुसा हाँ। तोरे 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 बुद्धिया से करता तोरे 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 छापा पुती लगा के नहीं, घर में नहीं। रखने। आ से वाली ने छापा लगबै छै, से वाली ने छापा लगबै भाई छै, छापा खाली लगबै बुढ़बा के आबो, ओइ बुढ़बा के हम ठीक पकड़ के ठीक क देबै। अच्छा, कथी अहाँके हम बुझै छोड़ि देब। हमरा हमरा ससुर के हम टिक पकड़ के ठीक करबै, अहाँके ने खिचारि के मिरचाइ गुड़ि देब। केना हाँ? गुड़ि देबै? नहि गुड़ि देब? केना गुड़ि किया देब? नहि गुड़ि देब? ओहि दिन हम दुनू परानी अगना में बैठल छलियै, हमरा घरला के तबियत खराब छल आ तब जाके दंड जुर्माना जे करे गेलै कथी छलै हां? करे ला खेल में हमरा सब ससुर एगो किछु केलक, हाँ? हमरा ससुर हाँ? केलक, जाके कहियो ने मुखिया सरपंच के, हाँ? मुखिया जे सरपंच छोटा के से हमरा नहि ससुर लंग याद कर। दाइ दियाद में कनको कुछ होइ छै त ई बुढ़वा सिंह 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 करे लगै छै। आइ जे अपना घर में त कहाँ है बैठल, कहाँ कोठी में मूड़ी धऽ के बैठल है, कहाँ चूल्ही में मूड़ी धऽ अहाँके के बैठल है। चूल्ही में आइ मूड़ी धऽ कहाँ के नहि बैठल। निकलतै? अहाँके सब आइ कहाँ कोठी नहि में मूड़ी धऽ के निकलतै? बैठल। आँ? हमर ससुर किया रहतै? आइ नहि निकला होइ छै। आइ अपना घर में तऽ नहि निकला होइ छै। पुतर आँ? भऽ जेबै, अहाँके ससुर नि पुतर भऽ केना जायत। भऽ जेतै? आँ? हमर ससुर किया गारि दै छै? पठाइ कहै छियै। किया गारि दै तऽ छै? कोनो आँ? मौगी के छान सानी दागतै तऽ नहि, अपना घर में बठाइ रहतै। पठाइ वाली। दोसर के नहि अपना कहै छै घर में पठाइ पठाइ। कहै छै दोसर के चोर नहि कहै बोलै छै, छै। चोर। हाँ, नहि, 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 दूर हट, हाँ। दूर कऽ कऽ। नहि, से बुझै छौ दोसर अहाँ के कोन कहै छी? छै। से तऽ साय मरल कहिया? हाँ। हमर दादा छाड़ा के बाप रे। घर में घुसिए नहि रहल। बाप रे बाप। हाँ, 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 हाँ रे। हमर तऽ ही, ही, सिया मरि कैला। गेलै तऽ हाँ हाँ रे ही ही रे कैला। करै छै। अहाँ नहि तऽ नहि ने सिया रे तऽ हाँ हाँ रे ही ही रे जाइ छै किया करै। हमे हाँ? सिया हाँ नहि ने जाइ छै सिया करै। कमा के लेबै तऽ रंग बिरंग के चीज खाइ छै, हाँ। रहै छी। नहि, आ कोन कुकुर कहावत मे नहि कहै छै जे छड़के मौगी कोना तऽ कर चतुर पाना, तऽ सिया लऽ कऽ सती भऽ जाइ छै तऽ मौगी केना सब, सिया है ने? लऽ कऽ सती हमरा सिया नहि छै तऽ कथी हमरा की मौगी सब करम कुछो कोन कहि देतै। कोन जिंदगी में की करम कहने छै जे जिंदगी में सिया मरि गेल। हाँ। आ एहू जिंदगी में एहन अपना करम सिया के करम बचा किया के नहि राखू। होय? अपना सिया के बचा के राखू, नहि तऽ हमरे सब कहाँ भऽ हमरा जायब। सिया के हमरे कुछो सब होय कहाँ वाला भऽ है। जायब। आँय? है ने? सती सावित्री छै तेरा बाप रे सिया बाप, है हमर सती सावित्री वाली, हाँ, तऽ सती रहबै ने। सावित्री वाली, हाँ। के माय, जे के सती माय। सावित्री वाली बनै छै। नहि हमरा तऽ- ससुर के जाय घर ती कुछो कहलन तऽ घर ती जेने से कह देबा से केना कह देलियै। अत्ता पर देखबै, अत्ता पर ना घर में के बार बंद कऽ लेबै। बाप रे चौक बाप। चौराहा जे देखबै बुढ़बा के हाँ। तऽ चौक चौराहा कहबै गद्दा पारि कऽ कि की हाँ, की? इएह होइ छै गाँव घर में दोसरा के लिए पंचायती हमरा बैठा कोनो अपने मुँह लिए छै? दबार बंद हमरा कऽ कोनो दै मुँह छै। छै? हमरा मुखरा छै? हमरा कोनो ना। कहा आबै छै? मुँह छै, आँय? मुखरा हमरा कोनो छै। कहा आबै बड़ा छै? सती सावित्री सती, बनै हाँ, तब छै। कथी? सती सावित्री ने तऽ कथी? कहल सती नाम सावित्री नहि ने तऽ छै। कथी? तऽ, आँय? ए। हमर मोन छी, हम अनकरे से जन्मा के घर में हम बेटा रखब। आँय? कोइ एना नहि बजतै? बजतै। कोइ बजतै? हाँ, बजबै बजबै नहि तऽ तऽ हमरा कथी? ससुर बजतै, लोक के बेटी उड़हरतै, पोती उड़हरतै, बहिन उड़हरतै, ननैद उड़हरतै, तऽ हमरो ससुर पंचायती आय करतै। अपना तऽ हमर तऽ उघारि कऽ चलि गेलै, हाँ। एक ओर से बियाह शादी चलि कलकै। गेलै। अहाँ लेखन नहि बाप रे मोर बाप। मसबैत कऽ ढीठ पेट उगा कऽ गाँव में चलै हाँ, छी चल आ रहै छी। रहतै ने तऽ की? हम्म। रहतै ने तऽ की? रहतै मसोमात की छी, नहि? हमरा नहि छै कोइ हाँ। तेज छी। मसमाइत के हाँ। कहाँ दूर बच्चा हो जाइ छै। हाँ, कोन हाँ, अथी में हाँ, भऽ गेलै। संस्कृत में हाँ, लिखल भऽ है गेलै। जे मसमाइत मौगी के अपने से पेट हाँ। निकल है, ढीर निकल जा है। तोरे ढीर भऽ गेलौ, तोरे हो पेट जाइ भऽ छै। गेलौ। कहि देलियै हन, हमहूँ समाज के बात करबै तऽ तखने हम जेने से कऽ देबौ। गाँव घर घिना कऽ धऽ देतै। गाँव। एक तोरे आदमी घिनौनी झोंटा छी। काटि कऽ गाँव से हाँ, निकालि देतै। तोरा गधा पर चढ़ा हाँ। कऽ घुमै छै। हमरा के तोरा कथी हाँ, करै तब छै? कथी ना हम कथी बड़ा करै भुवन छियै? से बौआ आबै छै से संगे किया? सती भऽ जाइ छै। से बड़ा संगे भुवन सती से बौआ के छै तऽ हाँ। सै के एगो चानी बनि कऽ रहै छी। चानी तोरे बनि कऽ लेखा नहि, तब हाँ, तोर हम अपना ससुर के चानी बनि कऽ रहै नहि करै छी। छी। करबै ने खाली तऽ देख ले तोरे बुढ़ा पर, खाली केना तोरे पर। आब हाँ, अपना तऽ बुढ़ा कथी? के हमरा तऽ तऽ नहि बुढ़ा के ठीक पकड़ के ठीक कैलियै तोरा छोटा बगैर के नहि लबारि देलियै तऽ फेर तू कहिया कनिका देखियै ने तू कथी? कहि कऽ राखियै देखी ने आलो जे बड़का पगड़ी हाँ। एक बड़का पगड़ी वाला जे रहै। डॉक्टर से बात कऽ लेलियै, पाइए लगतै ने। एहि सौंसे गाममे घिना देल। कनिया माटी लगा के घर में ऊन के राखि ले। कथी कहै छथिन कनिया? कनिया दोसरा के अंगना में जाके घुस के कहतै, कहाँ गेलै रे फलामा, तोहर बहू रहि गेलौ, तोहर बेटी रहि गेलौ। आइ जे पुतोह के बच्चा हो गेल तऽ कहाँ कोइ जनै छी? गाँव में कहाँ कोनो गाँव के लोक जनै छी? जे नहि कहतै जानै जानै छै तू मेक लगा कऽ हाँ। आ सौंसे गाँव डीजे बजा दही, ए, ए, बजा ए, दही। कथी? ए जनानी, हाँ, की कथी? की बजने जाइ छै? बोली जे लड़खड़ाइ छनि जे सम्हारि कऽ बोलथिन, जलानी जलानी नहि करथिन। ओहि दिन हिनका बोले के मौका छलै अगना में से हमर घर के मन कर छलै घीच कऽ लेलकै। आ जे तोर बहिन चलि गेल तोर जरबाना भरी तऽ हम जरबाना भरलियै तऽ आइयो हिनकर पुतोह के जे पेट बच्चा छै तऽ गाँव से निकालथिन है कथी? हे हे, के कहलक अपना पुतोह के पेट में बच्चा छै? इनका अंगना में जे है? हल्ला चिल्ला होइ छलै तऽ हमर बेटा चल जाइ छलै दोकान से, सबटा बात सुनलकै आ एगो हमरा नहि पता है ई बात, भरि गाँव के लोक जनै छै। अहिना भरि गाम में ढोर हो पाता लुतरी भरि हैं? लुतपा लगेबै ने, लगेबै ने। इएह दोसरा के घर में जे कथी गरीब के घर में कुत्ता घुसै छै तऽ मतबर हाथ कहलक ओकरा घर में चोर घुसल छलै हन। आँय, आ ई अपना घर में जे चोर घुसला तऽ कहलक धार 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 कुत्ता छलै हन। ए से करै गौआ छलै। के कहने आ लोक के कहने बात सच नहि भऽ जेतै, बुझलक नहि? एते जे चन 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 की माछ जकाँ करै छ। कोन करम कलखिन जे बेटा मरि गेलै ना जर जुआ ए, आ फेर झूठ मुँह बोलै सम्हारि कऽ छथिन। बात करने, से मुँह झूठ बोलै लाठी छथिन। घूर हुरे बात दबाव। कनका उड़ाइ के बुझला ना? देथिन तऽ झूठ झूठ पकड़ के परपरा के हियाँ पर मारि दियौ। से बजने जाइ छी। बजबै नहि तऽ हम कोनो झूठ बोलै छियै जे जे म- सच छै से बजै ए छियै। कथी साथ छै? सच आँय? छै जे बजै छियै, तोरा सच कहने, नाच कथी गौआ छै? के कहने, नहि तऽ आँय? गौआ परा अच्छा ठीक छै, गौआ भागि अच्छा जाय, ठीक गौआ छै। नहि रहब। हमरा हाँ? पुतोह के पेट में बच्चा छै ना? हाँ। हाँ, तऽ नोत दै छिया, सब प्राणी हरिया बटुक लऽ कऽ चलि अइहा, आ यदि छठी हेतै ना, हाँ, तऽ तहूँ नाचि लिहा एना एना कऽ, बुझला? लाज विचार नहि होइ छै। कथी के लाज बेटा विचार? मरि गेल आँय? छै आ पुतोह के देबै बच्चा छै आ कहै छथिन हम छठी करबै तऽ नौत दै छै खाय लए, उहे लोग पापी नटी के पापी छठी देतै नटी खाय के। लए आ जनुआ बच्चा एला के तऽ हमरा छठियार घर में आगि खाय लए। लगबै लए। आँ? हैं? आगि लगबै जब लए। हट हो घंटी काका, तोरा पुतोह के पेट में बच्चा छ, तोरा पे हाँ ओकरे केना बच्चा गेलखिन भऽ कहे, केना गेलखिन कहे रे फन्ना मा तोर बहिन भाई गेलौ जरवाना दही तऽ नहिते नहि तऽ टाका तऽ आब एकरो से हाँ। जुर्माना लायल जेतै ना? ना। आ बढ़िया से मोहर ठोकल जेतै, काला ठप्पा लगतै यहाँ पर मोहर आ मोछ जे है सबटा एक एकटा पिला से उखड़बाबे पड़तै। है कथी ना। उखाड़बाबऽ पड़तै? कथी? कल किरल हैं? मोछ रख लेते आ हाँ। गाँव में तऽ फन्ना केना कहबै बनी? का आब बात हाँ। छुपावे वाला नहीं है। हाँ, हाँ? सब अपन ई काल मोही उल्टा के जे तू रखने छा के हाँ। कहाँ ढीर पर करा के आयल है आ गुबदी मार के सियाब चले वाला नहीं। चुपचाप एकरा जकर ढीर पेट है, जकर बच्चा है, तकरा ओता पठा दह। ई गांव घर में गंदगी हम सब फैलबे नहीं देबा आ एकरा देखले देखले दोसरो के बेटी पुतहु करते ने केकर कहाँ ढीर से पेट करा के बाजे चले बाबा जेतै। एखन हाँ? घुघुर मैया के हमरा से लड़ै जे है, बुझाइ बुझाइ छै बाप रे सत बढ़ती सती सब रे कुछो नहि आबै छै। ए कथी के लड़ते हैं? कुकुरम कह के तब ना। गलत कह के तब बच्चे गाल जे बजेतै। कहै छै से ना चले सब वाला चूहा है। खा के बिल्ली चली हौज जत्ता कर से एले हन तत्ता एकरा भेज दह। जकर बच्चा है तकरे पास, जे छोरा मर्दवा के बच्चा है ओकरा तऽ भेज दह, अपन रहते ओकरा साथे। हाँ। एगो ओना तऽ तोर बेटा है ने। सुनै महाराज। की कहै छ? देखी बौआ, ककरो घरमे अगर एहि ढङ्गके घटना भऽ जेतै तऽ कोइ चाहतै कि समाज नहि बुझै तो ओहि सेहे बातके। सेहे बात तू बुझा, जब अपना दिल पर बीते है ना, कोई अपने दिल से पूछो पराये दिल का हाल, जब अपन अपन इज्जत पर आवे है तब पूरा दुनिया सुझाए लगे, एनाहिते दोसर के इज्जत पर आवे है तो तोरा किया ना सुझाई दे है? जहिना अपन इज्जत भेलै तेनाहिते दोसरो के इज्जत ने भेलै हो। बौआ गलती भऽ गेलौ हमरा से, बुझली ना, तोहर पैर पकड़ै छियौ। अरे तू हमर किया पैर पकड़ै छा? जे गलती केने बस तकरा गांव से निकालि दह, भऽ गेलै बात खत्म है। हाँ? केना निकालि? बाबूजी ई कोनो गलती केलखिन हन से ई प्यार पकड़थिन? देख गलती तऽ लहक हम नतीजा करलियै ला। ने, तऽ हम प्यार देख लहक रे नतीजा। हम अहाँ सब जे घंटी बाबा, कोई घंटी बाबा कहे, कोई घंटी काका कहे, शान से चले चलो, आइ मुड़ी झुका के तोरा कारण चलि रहल छै। की कऽ लेला तू? आँय? हम अहाँ सबसँ माफी मांगे छी, हमरा माफ कर दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। एना माफी मांगे से काम नहीं चले वाला है। अगर चाहे छै कि बुढ़वा चैन के जिंदगी गांव समाज में रह के जिए तऽ अहाँ एकरा घर छोड़ के चलि जइयो। जकर वाला बच्चा यहाँ के पेट में पड़ि रहल तकरा साथे जाओ, तकरा घर पर जाकर रहियो गन। हाँ। नहीं तो एकटा ओनाहितो गांव समाज के लोग सब एकरा भात पानी बांटि देतै, मरबो करतै तऽ कोई एकरा उ काग नहि देतै, कोई हाट बाट कोई घाट पर नहि जेतै, आ नहि कोई चचरी उठावे ला जेतै, कोई सुई श्राद्ध करे ला जेतै। बौआ ओ तऽ धोखा दऽ कऽ चलि गेलै, ओ कतऽ जेतै खोजै लए, कतऽ जेतै एकरा तकै लए बाबू? कतऽ जेतै? जतऽ जाय अपन ततऽ जाय, अपन जिंदगी के फैसला खुद ने करतै। कोई बात नहीं, हम जेहन कर्म के लिए तकर फल हमरा मिल रहल छै। गलती के फल कभी भी गलते होइ छै, सही नहि होइ छै। हम जे पाप के लिए तकर फल हमरा मिल रहल छै, कम से कम ई तऽ शांति से जी सकै छथिन ई हाँ समाज। जाओ जाओ, निकल जाओ अखन के अखन जाओ। बौआ कोनो दोसर उपाय देखी। अरे दोसर कोनो उपाय नहीं, ई गंदगी रहते एकरा देखले देखले सब सीखते। बच्चा के अने तू स्वाद। चाहे छा उ सबसे कुछो ना, तो दाग लग गेले एक बेर जब कपड़ा में दाग लग जाए तो सर्फ साबुन से धोआ जाए, लेकिन दामन में जब दाग लग जाए तो उ नहीं धोआई, कोनो सर्फ एक्सेल आ साबुन से नहीं धोआई, तें तो ओकरा भेज दह। हाँ ठीक है, तऽ कहै छी ओइसे न कहै छै गलती करे से पहिले 10 बेर लोक के सोच सोच के विचार चाही। लेबे चाही कि हम आइ ई गलती कर रहल छी, काल्हि जाके एकर परिणाम की होतै। हेतै, नहि हाँ? हेतै। अहाँके जब घरला मरि गेल, जर जुआन रही, अहाँके नहि माने रहे वाला रही तऽ अहाँ बाप पाई के कहिते चाहे बुढ़बे के कहिते, चाहे शादी कहिते, दोसर बियाह बियाह करा दितियै। हाँ? करा दिते अपन संसद कऽ सके। आ अहाँ एहन कुकर्म कऽ कऽ जे गाँव में रहबै तऽ गाँव के सब बेटी पुतहु ने सिखतै, आ ई सबके ने सब एना करतै तऽ सब कहतै हमरा पुतहु करे दे, हमरा बेटी करे दे, हमरा गाँव समाज के रहे दे। हमरा माफ कर देथिन, समाज अपना जगह पर सही कहि रहल छै, सही छै। अगर आइ हमरा माफ कऽ देथिन, सहीमे ई समाज देखा देखी हर बेटी पुतोह बिगड़तै, हर बेटी पुतोह गलती कऽ कऽ माफी मांगि लेतै। गलत इंसानके सजा मिलैके चाही। ठीक छै बाबू, ई रहथिन सुख चैन समझै छी।